की भेल भौजी, एना किया मनवायल बैसल छी? बहुत परेशान बुझा रहल छी। की कहू बौआ, छोटका छोरा के मोबाइल बिना पढ़ाई लिखाई में दिक्कत भऽ रहल छै। आइ काल्हि तऽ बुझते छियै, सबटा क्लास ऑनलाइन मोबाइले पर होइ छै, से ओकरे लए मोबाइल कीनऽ के छलैया आ पाइ कौड़ी के कोनो व्यवस्थे नहि भऽ रहल छै। की करू, किछु नहि फुराइया। जा तो अही बात ले अते परेशान छी। ये सीधे चले जाओ अमित मोबाइल्स, महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी में, जतऽ दुर्गा पूजा, दिवाली, धनतेरस आ छठ पूजा के शुभ अवसर पर बजाज फाइनेंस के द्वारा 0% ब्याज दर आ 0% डाउन पेमेंट पर सब तरह के मोबाइल, लैपटॉप आ प्रिंटर सेहो मिलै छै। यानी आब मोबाइल कीनल है एकोटा रुपैआ लऽ जाय के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि अमित मोबाइल्स में बजाज फाइनेंस के द्वारा दुर्गा पूजा, दिवाली, धनतेरस आ छठ पूजा के शुभ अवसर पर लोन पर फोन मिले छै आ ओहो 0% ब्याज दर, 0% डाउन पेमेंट आ आसान मासिक किस्त में। आ अतबे नहि, ईएमआई पर यानी मासिक किस्त पर छूट सेहो छै। अच्छा बौआ, एकटा बात कहू, सचमे ने एकोटा रुपैआ लऽ जाय पड़तै? नहीं ये, एकोटा रुपैआ नहीं लऽ जाय पड़तै। अहाँ सीधे चलि जाउ अमित मोबाइल्स, जे कि महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी में छै आ खरीद कऽ लऽ आउ अपन मनपसंद के एक से बढ़ि कऽ एक मोबाइल। आ अतबे नहि, अतः प्रत्येक खरीदारी पर दूटा लकी ड्रॉ कूपन सेहो भेटत, जाहिमे अहाँ लाखों के इनाम जीत सकै छी। हाँ। अच्छा, सच्चे? हाँ ये, आ पहिल लकी ड्रॉ निर्धारित समय से हेतै आ दोसर ओहि के तुरंत बाद। अच्छा, ई तऽ बड नीक बात कहलहुँ। तहन तऽ हम आइए चलि जाइ छी मोबाइल खरीदऽ अमित मोबाइल्स, महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी। उगहि सूरज देव भेल पील सारवा, अरघ केरे बिरवा, पूजन केरे बिरवा। जी हाँ, अगर अहूँ चाहे छी कोनो भी प्रकार के मोबाइल, लैपटॉप आ प्रिंटर के खरीदारी करऽ के, तऽ आइए चलि आउ अमित मोबाइल। जी हाँ, अमित मोबाइल। हमर पता अछि महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी। जी हाँ, तऽ याद राखब, बिसरब नहि, अमित मोबाइल्स, जतऽ सब प्रकार के ब्रांडेड मोबाइल, लैपटॉप आ प्रिंटर उपलब्ध अछि, जेना कि Samsung, Oppo, Vivo, OnePlus, Nokia, Apple, M I, Realme, HP, Epson, Dell आ लेनोवो। जी हाँ, तऽ अगर अहूँ चाहे छी कोनो भी प्रकार के मोबाइल, लैपटॉप आ प्रिंटर के खरीदारी करऽ के, तऽ आइए चलि आउ अमित मोबाइल्स। हमर पता अछि महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी। छठ मैया हे अर्घ लेने करै छी पुकार, छठ मैया हे अर्घ लेने करै छी पुकार, करै छी पुकार मैया, करै छी पुकार, करै छी पुकार मैया, करै छी पुकार, रान मैया हे सूप लेने जल में छिठार। जी हाँ, बिल्कुल, तो याद राखब, बिसरब नहीं, अमित मोबाइल्स, महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी। हमरा तऽ सब प्रकार के ब्रांडेड मोबाइल दुर्गा पूजा, दिवाली, धनतेरस आ छठ पूजा के शुभ अवसर पर बजाज फाइनेंस के द्वारा बजाज कार्ड के माध्यम से 0% ब्याज दर आ 0% डाउन पेमेंट पर मिले छै। आ अतबे नहि, हमरा तऽ बजाज फाइनेंस के साथ साथ अहाँ कैश में सेहो खरीदारी कऽ सकै छी। जी हाँ, तऽ अगर अहूँ चाहे छी कोनो भी प्रकार के मोबाइल, लैपटॉप आ प्रिंटर के खरीदारी करऽ के, तऽ आइए चलि आउ अमित मोबाइल्स। हमर पता अछि महिला कॉलेज, महादेव मंदिर रोड, मधुबनी। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, लगे सजना मेरा आज पगलाया है, ओ लगे सजना मेरा आज पगलाया है। छियै? अहीं के कहै छी। की हुआ? अरे जल्दी कहो यार, हमको कतौ जाना है। ई हमको कतौ जाना है। पहले हमरा संगे चलू आ नीक मोबाइल खरीद दिया। अब हमरा से ई खटारा मोबाइल नहीं चलायल हैत से सुन लिया। आ जो नहीं खरीद देबाई मोबाइल तो आइए हम नहिरा चल जायब। आहिरो बा, ई जे नहिरा चल जाएगा तो हम केना रहेगा? अच्छा सुनो, मोबाइल तो हम कीन देगा, लेकिन पाई कौड़ी जे नहीं है हमरा लग तो केना होगा? तकर टेंशन अहाँ छोड़ि दियौ। भोलवा कहै छलैया भौजी अमित मोबाइल्स महिला कॉलेज महादेव मंदिर रोड में दुर्गा पूजा, दिवाली, धनतेरस आ छठ पूजा के शुभ अवसर पर बजाज फाइनेंस के द्वारा लोन पर फोन भेटै छै आ ओहो 0% ब्याज दर, 0% डाउन पेमेंट आ आसान मासिक किस्त में। आ एतबे नहि, मासिक किस्त में छूट सेहो भेट रहल छै। अच्छा तो एना कहो ने, तो आइए चलो हमरा संगे अमित मोबाइल्स आ तुमको खरीद देते हैं एगो बढ़िया वाला मोबाइल। सब दिन उगै छहो दीनानाथ, आहे भोर भिनसार। आइ किए भेलै हो दीनानाथ, एती एती बेर। जी हाँ।